बुध दिन जे घटना भेलै बनरझुलामे, तऽ एहिठाम 9 किलो लग बान्ह पर एहिठाम देखै छियै बहुते सौंसे गामके लोक सब गेल रहै, जे कहै छै लाश भेट गेलै। केना छै? इएह छियै, एगो तऽ बीचमे ओ सब जमीनो नापते, कते दूरी पर छै, कते पानि में छै, सेहो नापते। उएह छियै लाश। बुझाइ छै सएह। पहचान के देखलकै ई लाश पहिने? बोरामे छै ने, शर्टमे छै। के देखलकै? आब लोक सब एहि पार जाइ छै घास तास, उएह सब देखलकै पहिले एक आदमी। इएह छै, एखन कन्फर्म कन्फर्म नहि। कन्फर्म नहि छै ने। वही देखलकै, घसवा तसवा। घास वाली सब देखलकै, एक डोर से नहि कहलकै, तब तक भाग गेलै। हल्ला केलकै। बीच पानिमे केना छै, कहै छै लोक सब एहिठाम बैठल छै सब। नहीं, ई वाला में नहीं भेलै। माँ लापता। कहिया से लापता? 7 दिन। ओ केना बुझलकै, केना देखलकै लोक ओतऽ? लोक आर एतऽ एलै ने तऽ कहलकै गन्हाइ छै की, तब ओना देखलकै, एलै माछे मारै लए एलै तऽ देखलकै, उनटि कऽ ताकलकै तऽ देखलकै लहास। तब ओ टोल पर गेलै कहै लए, से लहास भेटा गेलै, से चल 9 किलो पर। तकर बाद सब आबै गेलै। एहिठामके नाम 9 किलो छियै? हँ, 9 किलो छियै। तऽ माछ मारै वाला सब बाप गन्हाइ छै पूरा एतऽ। हँ, तऽ टोलेके लोक एलै माछ मारै लए तऽ देखलकै। एहिठाम वार्ड अध्यक्ष सब, प्रहरी प्रशासन सब एहिठाम जमा छै, लिख रहल छै, मुचुलका बना रहल छै।